आइ पुरानी बाजारमे हमर गाड़ी खराब भऽ गेल हन। नंबर है इनका गाड़ी ना। खराब भेल तऽ ओहिमे एकटा मिस्त्री चलै लए आयल छै, पप्पू जे छै ओतहि रहै छै। आ बगलमे अहाँ देख सकै छियै जे ओ जे छै बैसल गाड़ी पर से वएह छै महादेव मिस्त्री। महादेव मिस्त्रीके पास गाड़ी देने छै बनैके लेल। आ बाकी गाड़ीमे की सब प्रॉब्लम छै, की केना छै, से अहाँके जे छै से हम देखायब। इएह दोकान छै महादेवके। देखियौ पाछाँमे जे देख रहल छी बैकग्राउंड, इएह महादेवके दोकान छै। पाछाँमे हमसब बैसल छी, पाछाँमे छै मिस्त्री। दुनू आदमी जे छै से अहाँके एतहि रहै छै। मेन मिस्त्री इएह छै अहाँके। देखियौ, इएह दोकान पर आइ हम आयल छी। इएह दोकान पर हमसब एलहुँ हँ गाड़ी ठीक कराबैके लेल। गाड़ी खराब भऽ गेल। आब देखै छियै महादेवके की सब गड़बड़। 2000 2500 के आसपास में, 2500 मोटा मोटी लेटेस्ट। खर्चा छै 2500। की सब खराबी छै एहिमे? या पिस्टन खराब है, बल्ब खराब है, बल्ब सीट खराब है, सारा नया लगते है। अच्छा, एगो कस्टमर देखियौ आओर आयल हँ एहिठाम। ओ गेलै हँ ठीक करैके लेल गाड़ी। सुजुकी का। दोसर कंपनी के रिंग डाललियै? हाँ। दोसर कंपनी है। तब जिक्सर में अहाँ डाललियै तऽ यूनिकॉर्न के नहि ने डाललियै? यूनिकॉर्न का बड़ा छलै। बड़ा छलै। डिस्कवर 150 का रिंग डाल दिए, बड़ा पिस्टन वाला। महादेव, हमर गाड़ीमे की सब छै गड़बड़ी यौ? फुल सर्विस अहाँके तऽ फुल सर्विस हैत। की सब छै से चक्का कहू से ने। लऽ कऽ इंजन तक, पूरा बॉडी तक। एक तरफ से बजियौ ने, की सब गड़बड़ी छै? ब्रेक खराब छै, ब्रेक शू खराब छै, आ की की सब खराब छै? हैंडल बोल्डेसर खराब यऽ। और? मोटर गार्ड खराब यऽ। अगला ब्रेक शू खराब यऽ। फिल्टर खराब यऽ। चेन स्प्रोकेट खराब है। क्लच वायरिंग प्लेट खराब है। डाउन क्लच यऽ। प्लेट डाउन है, रिंग डाउन है, बॉल कंपनी में डाउन है। मतलब जे चीज अहाँके बचल यऽ, बुझलियै, मगर बॉडी में खर्चे खर्चा यऽ। मतलब कोनो बीमारी से बचल नहि छै। बचल सएह ने? नहि यऽ। ओकरा जे है ने पूरा भर्ती कैंसर भऽ ओकरा गेलै। अहाँके भर्ती करे पड़त 2 दिन के लिए तऽ। पारसमे? पारस में नहि, महादेव मोटर जय गैरेज। माता दी वर्कशॉप एंड ओ किया उम्हर घुमल छै यौ? और सर, बैटरी ठीक है, वारंटी में यऽ। बैटरी अहाँके फ्री में चेंज भऽ जायत। कै साल के वारंटी रहै छै से? 1.5 साल के हैत। भऽ गेल। 48 महीना के वाला। ओ अहाँ समय पर बदलबेबै तऽ ठीक यऽ, नहि तऽ अहाँके ओ फेल भऽ जायत। बैटरीके टा बचल यऽ गाड़ीमे की, वारंटी में खरीदने छियै। भए गेल। आइ देखियौ हमसब कतऽ आबि गेल छी। पुरानी बाजारके सीन छै, पुरानी बाजार, राम चौक। ओ देखियौ, ढहलेल आदमी हुआ। बड़का गैरेज देखल। ए। पोस्टरो देखियौ ने। पोस्टर अहाँके ऊपरमे देख रहल छै। ओ देखियौ, पाछाँमे पोस्टर लागल छै, जय माता दी ऑटो एंड वर्कशॉप। ई जे बैसल छथि ई आदमी, एकर ऑनर छै। इएह छथि मिस्त्री। एखन ई पूरा डिटेल देता हमरा सबके जे गाड़ीमे, हमर गाड़ीमे की खराबी यऽ। पप्पू जी, की सब छै गाड़ीमे खराबी यौ? गाड़ी में सर, क्लच प्लेट डाउन यऽ। अच्छा, ई कते दिनसँ चलैए अहाँके गैरेज? ई लगभग 11 साल से। 11 सालसँ? 2013मे शुरू भेलै। आँय, आओर सब कहियौ गैरेजके बारेमे किछु। गैरेज में तऽ हम ऑनर भेलहुँ सर, हमर मेन मैकेनिक यऽ महादेव। कहाँ है महादेव? कनि देखाउ ने। ई मेन मैकेनिक छथि अहाँके। ई जय माता दी ऑटो एंड वर्कशॉप, मोहना रोड, झंझारपुरके। अहाँ देख सकै छी, आगाँमे किछु गाड़ियो लागल छै। एकटा हिनकर चेला सेहो ठाढ़ छै। ई चेलाके खासियत बता दै छी अहाँके। हिनका हिनका एक दिन देलियनि हवा डालैके लेल जे यौ, गाड़ीमे हवा डालि दियौ। चेक केलखिन, 40 पॉइंट हवा रहै। ई हवा देनाइ शुरू केलथि। भऽ गेलै 60। नहि तऽ हवा देनाइ शुरू केलखिन तऽ ओ कनी कालके बाद भऽ गेलै 30। अच्छा, निकाललहुँ, चेक केलहुँ तऽ ओहिमे रहए 30। फेरसँ जे छै से हवा देलियै, तकर बाद भऽ गेल अहाँके 10 पॉइंट सीधा। आ तकर बाद जे हवा देलकै तऽ साला गाड़िए पंचर भऽ गेलै। तऽ ई तेहन चेला रखने छथि महादेव जे छै से कहानी बुझिए गेलियै, केना हवा डालै छथिन। पाछामे जतेक गाड़ी सब देख रहल छी, सब लागल, ई सब सबटा जे छै से इएह गैरेजके सीन छै। देखियौ, ई बगलमे ई गैरेज छै। हमसब बाहर बैसल छी। ओ टायर तायर जतऽ लटकल छै। ओ आगाँमे देख रहल छियै पैसा गिन रहल छै, ओहो छथिन हुनके स्टाफ। बाहरमे गाड़ी एतऽ जय माता दी ऑटो जय माता दी छियै ने हिनकर यौ। महादेव मोटरसाइकिल गैरेज। गाड़ी लऽ जा रहल छै चेकिंगके लेल। इएह मिस्त्री छै, लऽ जा रहल छै चेक करैके लेल जे गाड़ीमे की सब प्रॉब्लम छै। ओ लऽ कऽ जा रहल छै। अभी एतऽ हमरा जे छै पूरा डिटेल देता गाड़ीमे की सब भेल। इएह हमर गाड़ी छै जे खराब भऽ गेल छै। अखन फिलहाल की प्रॉब्लम छै यौ? खराब है क्लच प्लेट। क्लच प्लेट सेहो खराब यऽ? खराब भऽ गेलै, क्लच प्लेट खराब भऽ गेलै। पिछला सनसन बूस सब लगत। अगिला चक्का वायरिंग लगत, अगिला चक्का वायरिंग लगत, अगिला दुनू सॉकर बनत, टाइमिंग चेन लगत, बड़ा छोटा बड़ा रोलर लगत, क्लच प्लेट लगत, वोल्टेजर लगत, एकर बाद क्लच केबुल लगत, अगिला ब्रेक केबुल ठीके, एक्सीलेटर केबुल एगो लगत, एगो मिरर लगत, एगो रिंग लगत। धुआं दै छै गाड़ी? हाँ, गाड़ी धुआं दै छै, रिंग डाउन छै। रिंगो लगतै? ठीके छै। तऽ देख लेलियै कते हमरा गाड़ीमे गड़बड़ी छै। खर्चा भऽ गेलै? की लगभग? मोटा मोटी एते में एस्टीमेट 5 प्लस। 5,000 ऊपर, ठीक छै। कते काम में। अखन ई चलै लायकमे कते खर्चा कऽ देबै तऽ चलऽ लगतै? चलै लायक में तऽ 2000 2500 लगा देबै तऽ टेम्पररी चलतै। चलतै। लीवर किडनी सबटा गेल छै। पूरा करेंग पूरा नया डालऽ पड़तै। दोकानके नाम छै Mahadev motorcycle parts. Mahadev motorcycle garage. Mahadev motorcycle garage. ई अहाँके जे छै से सभी रामचौक पर छै। प्रकार के गाड़ियों का मरम्मत किया जाता है। सभी प्रकार के गाड़ी का मरम्मत किया जाता है, यानी फोर स्ट्रोक जतेक भी गाड़ी छै। 4 stroke, 2 stroke। 2 stroke, 3 stroke, 4 stroke सब गाड़ीके मरम्मत होइ छै। बुलेटोके, बुलेट तकके मरम्मत होइ छै। ई जे छै से अहाँके मोहना बाईपाससँ कनि पाछाँ छै, कनि वएह रोड लिंकअप रोडमे छै, यानी फाटकसँ कनि आगाँ दोकान देख लियौ। बहुत ही अच्छा मिस्त्री छै। अगर एहि आसपासमे गाड़ी यऽ, अगर खराब भेल यऽ या फिर गाड़ी खराब होइए अक्सर, तऽ महादेव लए अहाँ सब आउ जाउ। आ एतऽ जे छै से गाड़ी ठीक करबऽ। बहुत ऑथेंटिक आदमी छथि अहाँके। पाइके लेल दिक्कत नहि यऽ? पाइके लेल बिल्कुल दिक्कत नहि छै। चीपेस्ट रेटमे काज होइ छै। जे भी 100-200 खर्चा छै, नहियो ओ यऽ तऽ 50 जा सकै छी। नहियो यऽ तऽ कऽ के जा सकै छी। आ मोबाइल नंबर पर। हाँ, ईमान पर फेर आबि कऽ फेर रिटर्न कऽ देबै पैसा। आगाँमे जे दोकान छै, ई महादेवके दोकान छै। देखियौ, ई महादेव छथि। पाछाँमे हिनकर पूरा सामान सब राखल छै, देख लियौ। एहिठमा जे छै ई हवा दै वला छै आ बगलमे सारा टूल्स सब राखल छै। देखियौ, ई सारा टूल्स छै। ऊपरमे। ई ऊपरमे स्पेयर भऽ गेल। ई सब सबटा मोबिल तोबिल, स्पेयर तेस्पेयर। ई भऽ गेलनि गुरुजीके कबाड़। कबाड़ सब सेहो रखने छथि। तऽ सएह छै, कबाड़ेसँ भरल छनि सबटा।